नमस्कार दर्शक बिन, हम असगरुआ अपने सबके गोर छू कऽ गोर लगै छी। दर्शक बिन, अपने सब एते दिन से हैरान होय कि असगरुआ ग्रुप के वीडियो कथी लागी न अबै छै, असगरुआ ग्रुप आब चैनल पर कथी लागी न वीडियो अपलोड होइ छै। दर्शक बिन, अहाँ सबके आशीर्वादसँ हमसब और हमर पूरा टीम बहुत नीक छै, बहुत नीक से छी। एहने अपने सब आशीर्वाद बनेने रहब। एकटा बात अपने सबके जानकारी देबऽके लागि हम अपने सबके समक्ष एलियै कि एते दिन से हमसब अपन एगो शूटिंग सेट जे अपने सबके आशीर्वादसँ हमसब बनैली यऽ पर्सनल शूटिंग स्पॉट, ओहिमे हमर पूरे टीम छली लागल। व्यस्त भेलाके कारणसँ हमसब वीडियो अपने सब लग नहि पुगाबऽ सकलियै, माफ करब ताहिके लागि। और एकटा बात जानकारी देबऽके लागि ई एलै कि आब हमरा सबके शूटिंग शुरू भऽ गेल छै, काल्हिसँ हमर सबके वीडियो अपलोड होतै। दर्शक बिन, इहे जानकारीके लागि हम सब एलियै कि काल्हि 1 बजे से हमर सबके पूरा टीम के साथ वीडियो बनऽ शुरू भऽ गेल छै। 1 बजे से रिलीज हेतै घर घर के कहानी पर, और वही के साथ साथ घर परिवार मैथिली कॉमेडी, अपन गाम घर, घर घर के कहानी तऽ अपने सबके काल्हि रिलीज हेबे करतै। नमस्ते मिथिला, रूपचंद ऑफिशियल, लवली ब्लॉग, अपन संस्कार, एहि सब चैनल पर हमरा सबके वीडियो आब रिलीज हैत। और जेहने अपने सब माया प्रेम से नहीं दैत रहलियै तेहने हमरा देब। और एकटा बात और दर्शक बिन, अपने सबके आशीर्वादसँ एकटा छोट छिन चैनल और नया खोलिए जेकर नाम छै असगरुआ ब्लॉग। असगरुआ ब्लॉग चैनल पर अपने सब जाकर सब्सक्राइब कर देबै, शेयर कर देबै, और जेना एहि चैनल के हमरा माया प्रेम स्नेह दै छी तेहने ओहो चैनल के माया प्रेम स्नेह देब। एते कहैत अपने सबसे हम विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिल।